अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। चली आना तू चाय के दुकान पे 3:30 बजे। चली आना तू चाय के दुकान पे 3:30 बजे। गीत गबै छै के दुकान उकान में झाड़ू लगलिए कि नहीं? लगाओ ना, अहाँ के कोन काम ये? हम किया एते सवेरे चल अबै छी? हम चाय बना के रखने रहू, आप अपन गाना के दैत रहब। कहाँ के हम दैत रहब? सवेरे सवेरे कहै छी कि हमरा पहिले जाय दिअ दुकान पर, त अहाँ चलि अबै छी। आ एकोटा ग्राहक नहि एलै अभी तक। देखी त कते 10 बजे वाला छै। यार एतै सबटा। जाउ अहाँ झाड़ू लगाउ, हम चाय बनबै छी। जाउ। काम के नहि काज के, दुश्मन अनाज के। कुछ होइए हिनका से होइए ना, दुकान पर पहिले चलि अबैत रहे कि हमही रहै छी पहिले दुकान खोलब। मुँहो देख ना कहाँ कबै छै, देखै छै कि किया नहि तब जाइ छै। आ आजकल के तेहन जमाना छै जे जेंट्स से कुछ होइ छै, मरद सब तकैत रहै छै, बस न बिक्री भेल न कुछ। हम एक के एते देर में तो 10 बेर चाय बना के बेच लेने रहितियै। आ केहन करम जरुआ से आ गेलै से नहीं जानी, एको बेर चाय एको कप ने चाय बेचने। देखै छै सुबह से 10 बजे वाला छै, अभी तक हम 500 रुपया कमा लेने रहितियै। अच्छा से झाड़ू लगाबै। ठीक छै। आ उ चूहा उहा सब कटने सब सामान सब बाहर में लाओ, बेच देबै। कनी बगल हूँ ना। खाली जाओ अहाँ झाड़ू लगा के ई कप उप सब धो के लाओ, हम चाय बनबै छी। चलू ई सब धो के लाओ। आब देखियो केना नहीं ग्राहक अबै छै। कप धुआ गेलै से लागै छै कल पर जेना जाके सुति रहलै। लिया कते हल्ला कर हले कप। जहाँ जाइ छै तहाँ बैठ जाइ छै। जाउ पानि लेती आउ। हरो बढ़ गई। हमरा तऽ दिमाग खराब है कि सुबह से एकोटा हमरा गम कहीं की नहीं आइल। जल्दी पानी लेके आओ। यो आबू ना जल्दी पानी लेके, देखै छियै ग्राहक सब होइ छै। गोर लागै छी भौजी। नीक रहू बुआ, नीक रहू, बैठू बैठू। आर सब ठीक ने? ठीक है बुआ, बहुते दिन पर अयलियै। की कहू, काम धाम तते रहे, एखन धन कटनी चले है, आ जन देखी बन सब रहे है खेत हम में। सब दिन का कहै छै कि बलुआ ना बुआ किया नहीं अबै छै। अनु बातन पानी पी। आनू ना हमरा लागै छी के। भौजी। हम कहै छी यहाँ ठक रहू। कते हल्ला अहाँ करै से छी दिन भर एकोटा बिक्री नहीं हेत अहाँ के। अनु बा पानी पी लू। भौजी रह दियौ ना। ई पानी पी लू। रह दियौ, हम घर पर सब पी के के लाबै। ना यहाँ खाली खाली जब खाली चाय हमरा चाय। खाली चाह पी अच्छा ठीक है, चाय चाय लाबै छी। ला भैया पानि पिय तू ला। लाबऽ कनिया। तऽ बैठऽ भैया, की बैठू, समाचार ठीक छ? बाप रे, बड़ी दिन के बाद भेटलक तोरा के। की कहू, हाँ। समय सएह चलै छै से हाँ। बहुत दिक्कत। जहिया अहाँ सब हाँ हाँ बहुत बढ़िया। जहिया से भौजी दुकान आइ लेट से खोललिए की? ए सुबेरे से छलखिन अपने आयल दुकान पर, देखै छियै ने हिनका सब बिक्री उक्री नहि चलै छै। हे, नमस्कार हो सब गोटे के भौजी, प्रणाम। हाँ खुश रहो खुश रहो, बैठू छुप के बैठू। गोड़ लागै छी। छुप के गोर लगै यहाँ तऽ हम अहाँके सटा के आशीर्वाद देब। चलू। भौजी। हाँ। ए भैया के आब बूढ़ में किया परेशान कर छी, अही किया ने दुकान अपने पर चलि बैठे अबै छै, कहै छलै घरे पर एते काम है, खाना उना तऽ बना के रखी। तऽ- अब यहाँ से जाबे हम जरल मर तऽ खाना बनबै पड़त। भौजी। हाँ बुआ बोलो ना। लाउ ना चाह पियाओ तहन। लाबै छी लाबै छी चाय लाबै छी। भैया के परेशान नहीं करिया, बूढ़ भेलखिन जाउ भैया। अहाँ बैठू। ए छोड़ा अरे की बात छै, हम बूढ़ छियै? अरे हम तऽ तोरे लेल कहै छियै ने बूढ़ ना तऽ हमरा भेलै। बूढ़ छियै। ऐ किया हल्ला करऽ लगलियै अहाँ गाम से? देखियौ आँय? भौजी। कुछ बाजि देलकै तऽ की भऽ गेलै? तू हमरा बूढ़ कहत? की कहतै अहाँके छौड़ा लड़का? देखियौ भौजी, हम नहीं, कुछ भौजी। कहलहुँ। आगे दिया चाय दिया, हम जाइ छी काम करे ला जल्दी। नवीन भाई। हाँ कहा ना। ओ हमर विचार है अगर भौजी के खड़ा कऽ दितियै। भौजी के कथी में ठाढ़ करबो? अरे ला ना अपना हमरा। अहाँ गाँव किया जेबै? अहाँ जेबै तऽ सब भागियो जेतै। छोड़ू छोड़ू। मुखिया चुनाव अहाँ के होबऽ वाला नहि छै खाइया। ने, कहाँ सब वही में सोचै छी जे केना भौजी पीबै के छै, खाड़ कऽ दितियै। नहि से तऽ भौजी के देह उसा बढ़िया छै, अगर ठाढ़ करबै बड़ वोट पड़तै। वएह कथी ने बतियाइ कहै छी छी। बुआ यहाँ सब? मान के चला कनी हमरा सबके छलै पंचायत वाला गप। हाँ। सोचै छियै कि अहाँके हम एक बेर मुखिया इलेक्शन में लड़ा दी। हमरा से हेतै? एह किया नहि हेतै, अहाँ तऽ भौजी। हाँ बोलू ना। ए ओतऽ बैठा गेलियै कि एतऽ? है यहाँ ग्राहक सब है, भागि जेतै तब चाय में भैया बिस्कुट रह ले। ना। रह दे भैया, हम सब अहाँ कामे रहू के ना गप करै मिलाई छी। पी जेतै दूध रखलियै अहाँ तरफ। हाँ बोलू बोलू। लोग कोई भगता थोड़े आए बैठी चाय ए अहाँ की गप करै छियै? टका मिलता तोरा और भी हेतौ। जाओ ना अपन काम करू ना। भौजी। हाँ बोलू ना। एहि बेर जे मुखिया चुनाव हेतै हाँ तऽ ओहिमे अहाँ हम सब अहाँके खड़ा कऽ देब, ठीक छै? यो हमरा से हेतै। भैया सब भैया की विचार है? हाँ हाँ तू सब जा ता कहबो तहाँ ने। 10 आदमी मिलबे ते के बादे हेतै। आ एहिमे नहि बुझै छह जे भैया बूढ़ वृद्धा भऽ गेलै आ भौजी अगर जीत गेलै चुनाव मे तऽ रहि गेलै ब्लॉक के लाबऽ लऽ जाय के बाद, तब हम तऽ छिबे छी फ्री। हाँ तऽ अहाँ सब साथ देबै ना? एकदम साथ। अच्छा ठीक है। हाँ चुनाव में बड़ फायदा होइ छै, 5 साल तक तऽ राज करब। हे, अरे आ वाह। ताहिके बाद नाती पोता सब छरनाती ए, सब खाइत अहाँ रहब। अपन दोकान में आबू ने। किया यहाँ के चलै छी माथा चाटे जो करब जरूर नहीं जाके बैठ। बड़ तंग करे गप अहाँके। करै छी तऽ बातो नहीं करऽ दै। आइ हुआ तऽ अहाँ सब साथ देबै ना? एकदम साथ देबै की। तब देखियौ अहाँ सबके तऽ देखै छियै पाँच पाँच अथी पंचायत के 5 गो गाँव होइ छै, तऽ हर गाँव में अहाँ सबके तऽ पहचान होबे करत। अहाँ चारू भौजी चारू अहाँ चिंता नहि करू, भैया जे छै हाँ 3टा गाम के लेल तऽ चिंता नहि छै, किया तऽ भैया के हाँ, सब दऽ देतै। जे कहि देबै सएह हेतै। हाँ। भैया नाम भैया कहि देतै तऽ के नहि वोट देतै? हाँ हाँ ई आ तऽ है। रहलै अनी बागर 2-4 गो छै, तकरा हाँ। सबके हम सब पकड़ लेबै, वोट नहि देतै। तऽ 3 गो गाँव के तऽ दियाइए देथिन आ 2 गाँव में तऽ आधा तऽ दैये भौजी देथिन। अहाँ टेंशन नहि लू, हाँ मेहनत अहाँ तऽ हम खड़ा करबे हो। करबै। हम सब कोइ अही में देब। अच्छा ठीक है बा। भौजी सुनू, अहाँ जब ठाढ़ हेबै तऽ हम राति दिन अहाँके लेल मेहनत करै लए तैयार छी। अरे कथी मेहनत करबी रे? 1% टेंशन अरे नहि लेब। कथी मेहनत करबी रे? हमे एतऽ मेहनत करे वाला तैयारे छियै तऽ तू कथी करबी रे मेहनत? है कहियो अहाँ ऐस करे हमरा लगले मार्केट घुमबा लेल आ मुखिया बनबे तऽ हम हर जगह जेबै घूमे, बुझलियै? सब दिन दूसरा के साड़ी पहनली, कहियो हमरा 500 के साड़ी पहनेली? तऽ काम करबा तब ने 500 के साड़ी हाँ तो पहिनबे। वही ला ना हम अपने मेहनत करै छी कि हम अपने ठीक कहै मुखिया छियै बनब भौजी, तऽ हम अहाँ अपने ठीक कहै छियै। अपन कमाई भैया, अपना ऐस कनी करब। दिमाग लगाबऽ ना तऽ एकदम 4 चांद लागि जेतै। ई देखियौ पूछ के मुखिया घर नहि बनबै तऽ रहत। केहन ओ रहबै। नवीन भाई, ओ हमरा तऽ चिंता धेने रहे है की जे भैया के हमेशा मोन खराब रहे है। हमरा तऽ बुझा है कहूँ भौजी मसोमात नहि भऽ जाए। रो पर कहे कि तो यहाँ की बोले छी रे? ए, की बोले छी? दा दा हमर दुकान से दा। किया यहाँ बीच बीच में बोल दै छै? ठीक है कहियो तऽ ना कहैया। कुछो भौजी। हाँ? देखै छी ने कि अना- अहाँ के उम्र की हमरा उम्र की है। अना जे करबै भौजी तऽ हम सब बोले नहि तऽ खराब आयब। लगे, कहीं चमार के करे से गाय मर जाइ छै। अहाँ कहि कहि देलक तऽ हम मरि गेलियै। जाउ अहाँ काम करू। बताउ 5 रुपया दऽ कऽ तऽ अबै छी हमसब चाय पियै लए, अहीं के फायदा के लेल ना तऽ गप हौ, करै छी। हम भौजिए फायदा लेल कहै छियै ने। हाँ। हैं? मान के चलब मुखिया में जीत जेतै भैया मरियो जेतै तऽ हम सब गुजारा करा देबै। कऽ लेबै, एकदम हाँ, अहाँ ओहे के अथी बचुआ। करेबै, सरकार करौतै गुजारा तब? हिनका। बिस्किट लेबै अहाँ सब? भौजी हमरा कनी उ गोलका वाला बिस्कुट एकटा दिअ। लेबै? हाँ दिअ ना। अच्छा अरे अरे बिस्कुट लेबै तऽ पैसा लगतौ अलग से। ओ भाई तऽ हम पैसा नहि दै छियै आइ तऽ तक। पैसा नहि लेतै तऽ फ्रीए में चाय पी कऽ जेतै आ केहन गप बिस्कुट खा कऽ बजै जेतै। हे भौजी, लेकिन आब एकटा गप कहि देलहुँ, हमरा बड़ आलू। दुख होइया। आब तऽ जे आयत तऽ हम अथी एना जे करत तऽ हम आयब नहि तऽ हम चाय पीब। नहि एते बुआ काल्हि भौजी। से कहै छै घर पर रहतै हम एतऽ रहबै, बुझलियै? आयब अहाँ सब आ 4 गो 5 गो के आरो लऽ कऽ आयब। भौजी तऽ अहाँ तऽ भौजी बुझिते छी, हाँ। हमरो दिअ ने एकटा। हम तऽ इएह नहि चाहै छी भौजी कि अहाँके बिक्री हुए। अहाँ लेबै बुआ? हाँ एगो दऽ दिअ। भैया के पूछियो ना। अहाँ लेबै? नहि हम नहि। चलू। भौजी हाँ बोलू ना। अहाँ पाइ लए टेंशन नहि लिअ। हाँ हम साँझ में अहाँके पाइ दऽ देब। साँझ में दऽ जेबै हाँ ना? हाँ हाँ। तब अहाँ तऽ कहि दै छै तऽ दैये ए दै। ए रे उधारी नहि हेतौ रे। ए रे हमरा छोट केना बजै है छै, भैया, केना दोकान में बजै है? उधारी हम नहि देबो। केना बजै है? दऽ देतै साँझ में एतै ना तऽ पैसा दऽ जाइ छथिन। अच्छा एगो बात कहू तऽ चाय भौजी। पीबो ना साँझ में आबै तऽ? हाँ। चाय पीथिन तऽ डबल पैसा दऽ देतै। हमरा तऽ मोन होइ है जे हम भरि दिन एतै चाह पीती, तब लेकिन एते नीक आदमी तऽ अपन दोकान छोड़ कऽ थोड़े जेतै। हमरा भैया के मुंह ठोर पर नहीं अबै छी दोकान पर। नहि एतै। हमरा हमरा गाम में 5 जगह चाय के दोकान छै, लेकिन हम कतौ ठाढ़ होइ छी? नहि से तऽ हम बेलगोबन बुझै भाई ओतना हमरा जे कहलक कि एना एना बात छै तऽ भैया हम एते आबि के चाय पियै छी सुबह हाँ। शाम, चाहे 100 ठीक टका वही। खर्चो भऽ जायत नहि कोनो देखबै बात हमरा छै। घर दुआर तऽ नहि है, देखै छी कुछो खर्चा उर्चा नहि जुटे, चाहे तऽ हमरा सबके एगो हवे जान जे बेच कऽ घर भौजी। चलै छी। हाँ घर द्वार तऽ अहाँके टूटल है, हम्म बरसात पानी में हम्म घर अगर पानि गिरते घर में तऽ अहाँ कोनो दिक्कत नहीं, हमरा घर में सुति सकै छी। अच्छा अरे ठीक अरे है। अरे ई सब की बात बाजै छी रे? देखियौ आप देखियौ। तऽ कैला नहि घर बनबै छै चिकन वाला? बनेबै पर साल बनेबै, कथी ला अहाँ चिंता करै छियै? वर्षा होइ छै तऽ पूरा घर चुअ लगै छै, ठंडा लगैत रहै छै, तऽ कहाँ जेबै? कनी पैसो आबऽ दिअ ने तब ने घर बनेबै, वही नहि होइ छै जाओ घर। जाओ जाओ अहाँ बैठू गे जाओ। हाँ ठीक कहले बौआ, बड़ दिक्कत रहे, वर्षा जब भऽ जाइत रहैया तऽ पूरा भीज जाइत रहै छै। ठीक यऽ तऽ चलि आयब। अहाँ हमरा घर में आउ। हाँ अहाँके कोनो दिक्कत नहीं, मेघ बुनी औते तऽ अहाँ हमरा घर में सुति सकै छी आबि आ कऽ। भौजी जरना काठी के अगर दिक्कत हुए कनिको हाँ। तऽ तोरले हमरा दरवाजा पर चलि आयब। ठीक है बौआ। हैं चलू, गोबर हाँ। करसी सबटा हमरा दरवाजा पर तब? रहै छै। अहाँ सबके सहयोग से तऽ हम अभी छी तऽ- ना तऽ देखते एही एकरा से कुछ होइ छै ये जे एक दिन कमाइ छै तऽ गा- चारि दिन बैठ कऽ गाम खाइ में लोग सबटा अमीरे थोड़े न रहै तब- छै नहि रहै गरीब छै, रहै सही छै बात। गरीबो दुखिया न रहै छै हम्म, आ ओकरो ठीके न बात गुजारा चलै आ छै समाज में हम सब कैला छी कैला छी, हाँ, आँय? बस, सही जब बात है। अहाँके हम सब मदद नहि करबै हम्म। तऽ हम सब समाज में कैला रहब हम्म? अहाँके जे छै ओ भैया हमर जे छथिन ओ गलत सोचै छथिन हिनका दिमागे कते से नहि देखै छियै कहियो तऽ जिंदगी भर घरे रहल बाहर गेले नहि कहियो कमाइ की खटाइ करतै मूर्ख आदमी छै ने तऽ ओकर बात नहि धरब अहाँ सब हम तऽ बोलैत रहै हे छै पागल। भैया के कनी दवाई तवाई टाइम पर खिएबै की हेरे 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 भेलै चाय पियल जो ने आब जो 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 हमर दोकान से जो आब दोसरो आदमी एना ग्राहक कहियो गायकी के भगबै छै ए, बुढ़वा गहिकी सब एकरा आर के चलते बस छोड़ देखियौ देलकै देखियौ भौजी कोन बुढ़वा गायकी सब छोड़ के नहीं एते तऽ ये सब ओ चारि गो तऽ बुढ़वा भऽ गायकी जेतै के पाइ दूगो नहि बुढ़वा रहै छै एतै जे तऽ हमरा घर हम चलि सब जेतै छियै जे दोकान तोहर चलै छै हाँ। चलबो नहि करता आब बस तोरा आर से पाइ बेसी रहै छै बुढ़वा सन के हमर राज लाल भैया ए, कते दिन से छोड़ देलकै दोकान आबै ले राजलाल भैया के नौकरी लागि गेलै से नहि तोरा बुझल छ आ विजयो भैया तोरे मुंह छोड़ पर नहि अबै छ दोकान में नहि तऽ पहिले अइते छन नहि पटायल ओतना बोलै छै। ओतना बात कहि देने रहै हमरा राजलाल भैया कहै छल तब चलू अपना सब की चाह ताह तऽ पी लेलहुँ अबैत रहबो हे आर आदमी सब ओते टोला पड़ोसा में तकरा सबके लऽ के देखै छियै हम चाय तऽ बड़ नीक बना सबके कहि देलियै हो ना चाय तऽ हमर खराब नहीं रहै ना ना है बड़ा भेजबै सुन्दर और आदमी चाय सबके छै। लऽ के आयत ठीक है तब बड नीक छै हौ, चल रुके भैया जरा, तब। रुके जरा, रुके एक बेर हमरा तरफ से और चाय पी ले जरा जय बहुत हो, बढ़िया जय चाय हो। छलै। चल हो, हम भैया लाबै के छी जय हो। लाबै छी ओहि कनिका कनिका एक बेर और। अहाँ ये जानो कहै कथी छियै तऽ देखै पी छी लै कब से धोखा ला ना चाय दै छियै नहीं से तऽ चाय में जवाब नहीं हाँ, चाय चाय। खुश रह खुश रह अच्छा नहीं नहीं ओना तो मजाक के लियो हम तो मजाकिया छौ नहीं वो भैया वो लेकिन भैया। कथी बोले लगलै यो जाओ ना जल्दी चाय पी के भैया हम मजाकिया छौ अहाँ किया नहीं, छलौ नहीं, अहाँ के जे ओ भैया लेकिन है तोहर मोन बड़ पपिया है लेकिन हम सब दोकानो पर नहीं भैया ना नहाइबो नहीं करे छै जल्दी आओ तऽ की करबै एहन तऽ झनपटा आदमी शुरुए से बोला दियो बोलै आ छी ये भौजी एकटा बात कहू प्राइवेट में एकरा संगे बियाह केना कऽ लेलियै अहाँ की करियो माय बाप कह देलकै बुझलियै हम देखने रहियै तऽ थोड़ा ही कहतियै बियाह ना बड़ा अनर्थ भऽ गेलै ने मेहनत कऽ कऽ खाइ पड़ैया बताउ तऽ अहाँ ठीके है ना भैया केहन लगा सुखल तारी ये अबैया सुन नहीं सुगा में कौआ फेटा गेलै नहीं फेटा गेलै मेरे छोड़ा सब मेरे की बाजै छी रे यौ, ओना ए, की बाजै छी जो ने तोरा यो जो ने अपना ने बतियाई छै गाम घर के अपना ने चर्चा नहि बतियाई करू। भौजी छै ये तऽ बतियाई। भौजी अहाँ ओहि दिना नहि कहने छलियै जे अहाँके क्रीम सठि गेल यऽ हाँ यौ हम आनि दे आनि देलहुँ यऽ नेपाल वाला फ्रेम लवली क्रीम आनि देलहुँ ले यऽ ले हमरा अहाँके। ला अहाँ देखै छियै? लगेबै तऽ ऐश्वर्ये केना नाइट भाभी लगबै। कहलियै कि एगो क्रीम हम सचि गेलै तऽ ले के एलखिन अहाँ ललियै कहियो देलियै हमरा कुछ खरीद कऽ एनाहिते मदद करै जा भौजी के बेचारी मदद करै लाचार छथिन भऽ सब। गेल है सात खीमा हम आनि देब अच्छा ठीक है बौआ आबि साँझ में चाय पिया ने एनाहिते होइ छै देखियौ तऽ अथी भैया- की जानै छै कि गरीब आदमी तऽ दे दै छै तू आनि दै ओते छै टेंशन नहि ले हटू बुझल है ओनाहिते होइ छै आलू चाय लाओ भौजी लाओ लिअ भैया अहाँ पाबू तऽ कमे कर, कमे कर। हाँ लिअ अहाँ छै लिअ ना हाँ हाँ लाओ। जय हो जय हो ए लेकिन जे कहा नवीन भाई होली में लेकिन भौजी साथे रंग खेले में बड मन हम तऽ कहलियै कि एते दू बाल्टी अरे भांग तो भरा अरे अरे दै छी। की बाजै छी तोरा रे तोरा आर जल्दी चाय पी आ निकल आ तू फालतू गप अहाँ नहि सब बाज पीउ एकर गरम बाद मुंह में ढारि लू मुंह पका लू तोरा दुआरे आँय नहि देबऽ तऽ नहि दे हम जाइ छियै पीते एना तऽ नहि है करऽ नहि बनै जाउ पीउ तखन अहाँ। तोरा देख रहल छी बड़का सर पर चढ़ल जाय कऽ ए तोरा कनिया के लऽ कऽ भागल या जेतै या आउ बड़ा कऽ बैठू। किया चलै छियै ई दौड़ दौड़ के रहल भौजी। बान्हि के राखू तऽ आइ दिन से भैया के दुकान पर नहीं आबे देबै अहाँ अपने नहीं आउ। आबे देबै घर यहाँ रब खाना उना बिलटा बना दे के बर्तन दोकान धो के के। रखब अपने दुकान हम चलायब बर्तन धोएब तऽ की करबै यहाँ से एकोटा ग्राहक अबैया आँय तऽ अहाँके कथी लालू यऽ एतऽ शादी करके सुनू तऽ अहाँ घर के काज करब तब ने हम एतऽ के काज करबै दोकानो तऽ चलाबे के है ना अहाँ से तऽ दोकान पर तऽ ग्राहक अबैया नहि तऽ अहाँ घर काम करब हम ओतऽ से चाय बना कऽ बेचब बुझली नहि हमहूँ आयब दोकान दोकान एबै तऽ अहीं चलायब आ देखै छी एक दिन में नहीं हमरा एते कमा कऽ लगली तऽ हम अहाँके घर में रहब एको गो अहाँ के लेबै एहन मुँह ठोरे सभिए 4 बजे से सभिए भागि जैत रहे आ केना हम एली तऽ दुबारा दोबारा चाय पिए छथिन आँय देखलियै कि नहि बिस्किटो लेबै अहाँ सब नहीं नहीं छोड़ू। भऽ गेलै भऽ भैया गेलै चॉकलेट ये अहाँ सब चॉकलेट खाइ नहीं छियै नहीं भैया के तऽ बात सुन के हमरा चाहो नहि रखैया की करू देखै छियै केना कहै छथिन भैया तऽ तेना बजे है बुझियौ जे हमरा बुझा है पेट में से चाह उझला जाए कथी के नाम लै छी बौआ अहाँ सब पीऊ ना बोले से बोलत ओना नहि बाजब भैया ओना एते गाम के 10 गो गहिंकी अबै छै 10 रंग के मुंह ठोर छै 10 रंग के चर्चा चलैत रहै छै आब कतौ चर्चा करी तऽ तू कहबह कि हमरे चर्चा तऽ तो तू तऽ अथी भऽ गेल तोरा तऽ कतौ कहि देतऽ तऽ कुओ कहि देतऽ तऽ कहतऽ तू हमरे चर्चा करै छह शक दिमाग के आदमी है शक के बीमारी के कतौ इलाज है कतौ नहि इलाज भेलै बताओ तऽ ई समझा भौजी भैया के एकदम बढ़िया नहीं, निमन काल्हि से नहीं आयल। की करबह एकरा मुखिया नहि बनेबह बनेबै बनेबै। हम तऽ सोचै छियै गरीब के उद्धार कऽ दियै। एकदम ए, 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 तोहर भाभी के ने देखियौ। हैं? आ नहि भाभी तऽ चल, हम चल, चल, ओ भैया तोरा किछो भय छै हम जाइ छियौ ठीक छै एकरा समझा बुझा के मुखिया बना ए, दे। ए, ना हमर मौगी अथी बनतै मुखिया आ नहि हम तो चाय के दोकान करबै नहि तोहर जो हाँ विधायक जी कतऽ छियै छोड़ा छोड़ा। तोरा हे भगवान, किया मार के भगा देली कहाँ के आय ते एतऽ बकचटी कथी करैत रहे वक्त ते कहै छै पाइयो देलकै आ भागि गेलै कहाँ एकर तोरे इहे लाठी छिड़का चार लाठी मारबो तोरा की बुझल छौ, आय की बुझल छौ तोरा? तोरा टांग हाथ के बैठा देबो। राख राख तोरी दोकान चल, अब हम जाइ छियौ घर, नहि रहबो तोरा घर। आबै छ जो चाय पिए छ तेकरो लाठी लऽ के मारि के भगा देलक। रह चाय बना के तू भरि दिन तू बना के बेच के आ, आइ नहि 1000 रुपया मिलो भरि दिन में तो तोरा घर में रखबो जखनी लगबो। हमर मौगियो हमरा मार दै छै, की करियै?